गुड़ गुड़ पेट में होइत रहे। माय। हाँ। खाना बना देलियै, खेबै खाना? नहीं मन निकालि होइए। दियै? ना, मन नहीं करैया खाय के हमरा। तऽ की खेथिन आँय? किछो नहीं मन करैया अखन खाय के। सेहो खेती कि संतोला खेथिन कि मुरई खेथिन? गैस्ट्रिक प्रॉब्लम यऽ हिनका आँय। तऽ कहले यऽ अहाँके सुनतला खाय ले, सेव खाय ले, अनार खाय ले, आ देखियौ मुरई सेहो कहले यऽ खाय ले, लेकिन अहाँ अखन सेव संतोला नहि खाउ, अहाँके मुरई दै छी, मुरई खाउ, पेट क्लियर रहत। जहिया से देखबा के लेल रहा तहिया से न तेल दै छा, न मसाला दै छा, न मिरचाई रखै छौ तरकारी में, बुझाइया जेना रोगी सासी जकाँ ओ घोटाइत सब नहि डॉक्टर रहैया। नहि कहले यऽ खाय ले, तऽ केना खेबै अहाँ आँय? घोटाइते रुकू, नहि बैसू, रहैया। हम मुरई आनि कऽ दै छी। घोटाइत नहि रहैया। कहीं चहटगर तरकारी रहल, भात रहल, दालि रहल, खैलक आदमी। ई माय डॉक्टर लेथिन बाबू हम मुरई। सब किछु मालूम मना कऽ देलकै। मुरई लऽ के खेथिन। नहि घोटाइत रहैया ई सब आब हमरा। बेसी कोन नहि, कनिये कनिये खाब तऽ पेट क्लियर रहत। कहलियो हाँ। तू खा पिया का धंधा कर, हम जाइ छी ओनी बुलबुल के खायब। एना हमरा बैस के हमरा मन मार के हम खाइए नहीं सकै देखियौ छी। माय, कते जेथिन आँय? कतौ टोल पड़ोस में। टोल पड़ोस के लोग की कहथिन जे बुलि बुलि के खाय है मुरे अहाँके। आहा, एके कर धलकै कि धऽ देलकै। जँ ई सब दै छी ने तऽ इएह होए लगै छै। अहाँ कहै छी कि सब डॉक्टर कहलकै जे ई सब होतै, हवा बीरो छुटतै तऽ ठीके छै। हाँ। जाइ छी के? जाउ जाउ। हाँ। हमहूँ खा लै छियै खाना। थकी गे। कते जोर से झटकारै छै। कते जोर से झटकारै छियै। हम जकरा छौ तऽ बैठ कऽ सिखबै लूर बुद्धि तब ने ससुर में काम होतौ। आँय, एक दिन तऽ तू बसबै छी, सब दिन कुमारे रहबै। आँय, लऽ कऽ झाड़ू नहि नहि झाड़बै ने तऽ आइ तऽ बोरा के पोता कोनो चाय के दोकान पर से काम नहि भेलै, काम नहि भेलै। आँखि फोकले हो। गेहूँ के रहतै। आँय, ये कम से कम बाहर जो लेना हमने से बाहर जो लेना अढ़ाई गो तब करबे, अपना मन से कर ना। ए धोछा धोछा बेसी नहीं कर। नहीं ये हम कला एक दिन मारता ना सास बारनी के मार तहिया समझ में आवे। मां ये शराब दे दो सास के ना मारते। अरे मुंह लगा दे, मुंह लगा दे, मुंह ना फाड़ दे बाप। छोड़ दे बुढ़िया ना कुछ। एगो छौड़ा जो है नेंगरा टेंगरा कौन बिल में होता है, कौन छोड़ा जोरे गुल्ली डंडा के से कोई था नहीं, कोई था नहीं है। मकार भाव के ना बोझ छी लाज न होय ओकर से। गेला अगे छोड़ दिया कमा कते लाज लगे, लाज। बुढ़िया मुँह फाड़ देबो, मुँह फाड़ देबो। के ने भगवान के अपना मतार न दो नटिनिया। आ बुढ़वा होता चार गो मर्दावा बैठल अखबार पढ़े का चाय पी गए, कहे ना घर में रहनी करा लिया बाहर मन के ठेका। अरे कौन धार से धार ना। ए, इतना लड़ाई कर तो कह दो। अरे की भेलो हो तो? मिर्गी चालू भऽ गेल एकरा। शराब। हमेशा तामस रहिते छौ। शराब होलै हमर। करबाई भात खाइ। बाल बच्चा के जे है से झट्टा बुझि कऽ झोंटैत रहै छथिन। बाल बच्चा को जब तोरा से अरे बुढ़वा 4:30 बजे घड़ी के टाइम से निकालने सखनी कई बजे है चल जाओ। तो कथी करियो? बर्तन माज दियो। बर्तन माज बर्तन माज दियो। ए, हम जे घर खाना बना दियो। छौरी नहीं कुछ करो, हम जे करत छियो कम से कम बनो बाद वाला काम नहीं बुझाओ। जे हैं? पढ़ल लिखल वाली लड़की छै। घर में कोनो काम नहीं करतो, बाहर दोस्त हम ई काम करत छै। बोल। गो पाइ दे ना। हो गेलो घुमत रंग का, हो गेलो, देख, हो गेलो। देख, देख। कहाँ गेलो घुमत रंग? सब हमरा देने लगा। तुरे से कह दो। पहिले तो मार देली ओकरा। गई, कते मानता तनता केलही तऽ एकटा तऽ ओहो बेटा भेलौ जे नांगरि बेटा भेलौ। हैं? मानता तनता करियै ना, बेगर बेटा करियै। ऐसन निमन छलौ जे बाँझ रहितै। बस, हम तऽ वएह कहै छै भगवान के। जब हमरा सुखे नहि यऽ बेटा बेटी साथे तऽ कला मे बेटा बेटी। काल के नहि धिया पुता भेल छलौ हँ ना, तऽ नोर एना एना कनै छला। ए दिन कर दिनाना। तऽ हमर दर दिया दिन सब एकटा दिन लूल्हो मे लांगर दऽ दिया। ई देखी गई। आ बंद कर ले मुंह ना तऽ मुंह में लाठी कोइ कह पार कर दे, कह दे। रे चुप ना सा, चुप ना। भाई एक एकरा से परेशान, तोरा से परेशान, ओकरा से परेशान। हम कथी करै बुढ़वा? देख तो नहीं किछु करै छी जब बुझै छी हैं कि ई जे छै ना एहिठाम तऽ नैहरे से अहिना चलि छै। ना तू हम जे बुझतो तू तोहर आर पंचायती कर, हम मर्दावा ने तो घर में खटबो बाहर में खटबो। ए मन के रे। तऽ घर के काज मौगिए करतै हट, हट। मरद तू घर के बेटी छै, चूल्हा चौका बर्तन बासन खाना नहीं कर। आ तू मर्दावा छै, कम से कम बोझा 5 दिन नहीं कर सकता। हट छोड़, तू काम नहीं कर सकत छी। आय हम अकेले छियै, खाय में भात दाल तरकारी अगाड़ी आवे, हवे में अगाड़ी आ, काम में पिछाड़ी। हम गुडा कर दियो मुंह गुडा लगा ले तो मुंह में झाड़ू धकेल मुंह कर दियो मुंह में झाड़ू धकेल देबो से कह दथिन कि जाने के लिए क्या नसीब हमरा जरल है। तो टाइम से किया नहीं खा लै छ तो कल्ला हम भूखले रहै छ कल्ला खैबे हम, कल्ला खैबे। तै तामस उठै छ। हमरा हमरा बेसी अथी करबा त लड़की पकड़ के चेप दवा। कथी के देखियौ। गोर लागल छी। खुश रहू। बैठ। हट ना। गोर लागै छियौ। खुश रह, खुश रह। मुरई खाइ छियै? बौआ गे दुखे खाइ छी कोनो सुखे खाइ छी? बाबू आ साल मुँह तू नहीं लगै है। हाँ एकरा सब बच्चे कर। अच्छा केना केना आयल छी? भौजी गोर लगै छी। गाय गोर लागै छी। खुश रह। की हाल चाल? ठीके छी, की रहतै? बैठत गे, लाल चाय दही बना कऽ। ना लाल ना चाय, ना ना, डॉक्टर बाबू अहाँ पोता से मना कऽ देलक। जा कैला? हमरा बेटा के तऽ हमरा ठेसो लागि जाइ छै तऽ कते दुख होइ छै बुझाइले यऽ। से तऽ बात हिनका बेटा पुतोह बड मानै छै। की भेलौ से डॉक्टर कथी आइ लए मना 4 कर दिन से भर पेट खाना नहीं खाइ छी। जा घर में चाउर नहीं हो। यह लबरी छै तो लबरी छै, इएह सिखबै छहो बेटी के। लबरी होइ छै खाली ससुर मुँह खाइ छै, मुँह। छोड़ दहो, छोड़ दहो। आहा हा चाउर आटा नहीं हेतै गुड़िया के। हाँ रे बौआ। केहुना केना बने? रे बेटा हमर विदेश खटै छै। ओइ कटने बुढ़िया का। 4 दिन से अइला नहीं बुढ़िया खाइ मरि छी जाउ भर तब नहीं पेट। खेतै। अरे, देखले बोहा के पोता समझा ले ना तऽ अखन मुँह में लाठी कऽ देबो। आह, चेहर मत से बिन मत आयल। है ओहिठाम जा कऽ बैस, ओहिठाम जा कऽ बैस आ मुँह के पैसा बंद कर। दियौ। आय, घर में जो, बौआ घर में जो, पैसा खो। दियौ। घर में जो खो, घर में जो खो। तऽ हाँ 4 दिन से नहीं खाइ छी जे न तरकारी में हल्दी दै छै नीक जकाँ, न मिरचाइ दै छै न नून दै छै। कहला सब भेट गेल से। आ, पूरा घर के खिस्सा लेके आते तू हिना पर दुख सुना देला। रे तबियत खराब है ना हमरा। बेटा फोन कलकै। हाँ बेटा फोन कलकै, कहलकै गे मौगी माय के देखाय अभी। हाँ मौगी ने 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 कथी कहै छै? सुसुपैथी की हेमोपैथी? बात मानै तो खाली बात। सुसुपैथिक ना होम्योपैथिक होइ छै। कम कनि झाड़ न। वएह होम्योपैथिक चलै छै, की कहू? हाँ बाप रे। छी। दीदी कथी खाइ छियै? कनिया बौआ जा, बौआ सुत रहल तू छी। तऽ तहने करला 4 बजे भोर में उठ के गेलै रहै हाँ, थकल पिरायल छथिन, हाँ। कोनो बात नहीं, सुतू सुतू कोई बात नहीं। मैं छोड़ दी ना अभी बात। कहलिया कनिया आ बुझाइया जे हमरा हेमोपैथी के दवाई अब सेट कर रहल है। वो छोड़ दी ना। हाँ बुझाई तो होते हैं। मांगे बाप रे, एक सुनाने से लगा देना हाई जा उठल है। बाप पुत सूत्र सूत्र अकेले तम फटेला छिटके छी। अहाँ के घर में बिछौना उछौना नहीं है की? की करतीन कोरी के मौआ के मुंगर सना काठी से वाला बात है। जेकरा काम नहीं करो का जादे ना। सुता दियौ, कोनो बात नहीं जा। कहलिया हाँ कनिया बोलत बेटी के बियाह करबै? ना अभी ना, 2 साल के बाद। हटो ना बौआ, पैर गया खसकी। 2 साल बाद खास की करबै। नाम है, हाँ। खसकी 2 साल बाद अभी ना करबै। करबै। हाँ अखन करत नहीं, लोन मुँह समार में छी। अभी नौमा वाला साइकिल मिलबे आ नहीं करे। जोतै ससुरार हाँ। रे, अहाँ 12 साल में बियाह करियौ बेटी के चाहे 22 साल में। जँ ससुरार गेल त 1 साल में शादी हुआ, दूसरे साल में गौना, तीसरे साल में बच्चा हुआ, हुआ दू दू ठौना। ओहे ना कोनो बात। है ना। हाँ। होइ छै कि नहीं होइ तऽ छै से वाला आब बुझाइए हेमोपैथी हमरा सेट कऽ रहल है। हाँ बुझाइए कर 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 दवाई मन हल्का बुझाइए। तऽ बौआ रे मन हल्का बुझाइए। हाँ मैं हाँ बाप रे, मिजाज बुझाइए आ हिक जे लहरै छलै सेहो नहि लहरै छै। दाय हाँ रानी के की भऽ गेलै? की जाने गेलियै? रे हम अहिला ककरो अंगना घर नहीं जाइ छी। कनि देर बैस रहली तऽ सब छीछ काटऽ लागल हमरा भगाबऽ दुआरे, तऽ मुँह खोल के कहि देती हम चलि जैती। ओने बाप पड़ि रहल तऽ मानै छी थकल पिरायल छौ। ई छौरी जे जुआन की छौ खसकी कथी ना खसकी, हाँ हाँ ऊ छौ पड़ल ओने जुआन कहै छै जुआन मौगी के कोख भारी बेटी दाम टोले छै, घास काटे छै, घास काटै छै। आ ओने माय सुत रहल तऽ बौआ कोनो बात नहि छै हम जाइ छी की जाइ छी। हाँ हाँ बाप रे, कुबरी बुझा कऽ गेलै। एक तरफसँ सहौ हमरा की भऽ गेल छलै, एकरा सबके कथी भऽ गेलै। हे ये की भऽ गेल छलियै ये? अहाँ कथी लए सुति रहलियै? हाँ हाँ हम तऽ एहन पादनो कुबरी दीदी पड़लखिन जे हम बेहोशे भऽ गेलियै। अहाँ हमरो सएह भेल छल बुझलियै ने, सएह भेल छल। ओकर पादमे पता नहि की छलैया, जखने नाक भीतरमे गेलै ने कि मगज एके बेर घुमि गेल आ कि बेहोश भऽ कऽ खसि पड़ल। ओहे हमरो भेल, ओहे भेल। हाँ तऽ अहाँ हमरा कहली किया नहि? हाँ रे बोहा के पोता तू नहीं बजले, हम तो बतियो रहा, हमरा से पहले तू ही बेहोश भऽ गेली। ओकरा सबके की तू चलाक जो नजरी बुढ़िया से हमें मुँह लगै छी बेहोश भऽ गेली से नीक 10 मिनट लग कामे नहि छुटल, उ नहीं नीक जे जिंदगी भर हम ओकरा पीछे पीछे बौआइ छी। ओकरा सबके की भेलै? तो सब बुढ़िया बाप रे लगा जेहन बोझा उठा कऽ ले तेहन ते माथा जतै महारानी। तेहन पदनाइ पदने छलै, तेहन पदनाइ पदने छलै कि बेहोशे कऽ देने छलै। अरे तों पाँचे से बेहोश भऽ गेली र? खाली मुरई जकाँ सुगंध निकलै छलै। खाइतो छलै ने मुरैये। आगे तऽ तोहू जे छै से ओकरा पादे पर बेहोश भऽ गेली। तब कथी लए हेबै? बाप रे बाप, आई कुमरा कैला बेहोश हो गेलै दीदीया? भाइ रे बाप रे बाप रे बाप। रे की भेल छलो रे बाबू? हाँ बुढ़िया मुरई जाइ छलै ने, हाँ तऽ तते डॉक्टर बाँटि देलकै ने, हाँ तऽ मन लै छलै। ओ पादे से बेहोश छलै। बाप रे एहन बाप, कोइ पदनाइ पद है हौ? एहन कोइ पदनाइ पद नहीं, पादै तऽ सब कोइ छै लेकिन पाद सब बेहोश भऽ जेतै ओहे ने, ई तऽ असंभव के संभव करे वाली छलै ने, तऽ तना मोलि देलै तऽ तना बुझाइ छलै। ई तऽ अपना अंगनामे एलै तऽ पदलकै तऽ सब बेहोश भऽ गेलियै। ई तऽ जकरा जकरा अंगना जेतै, जकरा जकरा जेतै ओकरा छोड़ू, ओकर जे पुतहु होतै जोरे उ की कहैत होतै? सुनलियै ने कहलकै जे मैं चौकी के पटरा से हिल जाइ है पदनाइ ओहिमे बजतियै रे कुछो हुनका तऽ बुढ़िया हक्कल के मुँह लगै। ओ भगवाने नहि बजल, हम तऽ पहिने बेहोश भऽ गेल छलियौ ने। हाँ नहीं बजलही, नहीं तऽ आइ तऽ पदबे केलको आ कहीं हगि दैतौ तऽ सब आदमी के मुँहे में जैतौ, बुझली ना? ओहिना तखन घर चल। आइ के बाद देखियै दिन से देखबै गेट पर कि सब सब बगल छिटक हम तऽ हुनका सब छलै, तू है ने जाय सब आदमी छिटक। बाबू एगो गोटी आनि दऽ, माथा दुखाय है गोटी। गोटी आनि दियौ? हाँ बाबू माथा उठाइ हमरो नवरत्न तेल आ एगो गोटी। अच्छा हमने नहि अबै छी, जा नहि आबै छी। बाप।